नमस्कार। हमर नाम है श्रुति आ हमर चैनल में अहाँ सबके स्वागत है। आइ के वीडियो में हम सब साइकोलॉजी एज अ करियर के बारे में बात करबै। एहि के बेसिक इन्फॉर्मेशन हम अपन पिछला वीडियोज में अहाँ सबके देने छी, लेकिन एहिमे कनि डिटेल में अहाँके साइकोलॉजी के स्पेशलाइजेशन के बारे में बतायब, ताकि अहाँके कनि आसानी भऽ जाए ई बुझऽमे कि अहाँके रियली कोन लाइनमे इंटरेस्ट अइ। प्लस कनि मनि हमसब चलू ई जे यूनिवर्सिटीज छै, जे बढ़िआँ कॉलेजेस छै, ताहिके बारेमे सेहो बात कऽ लै छी आर सिलेक्शन क्राइटेरियाके सेहो बात कऽ लै छी, ताकि अहाँ अगर एखन ट्वेल्थ पास कयने छी आ सोचि रहल छी कि ग्रेजुएशनमे की ली, तऽ अहाँके मने कनि आइडिया भऽ जाय। तऽ अगर कॉलेजेसके बारेमे बात कयल जाय तऽ सबसे मतलब जे किछु एक बहुत बढ़िआँ कॉलेजेस छै या यूनिवर्सिटीज छै, से छै अम्बेडकर university, Mumbai university, university of Pune, Christ university, Amity university. मने ई सब टॉप जे नाम अबै छै, से सब ई बहुत बढ़िआँ कॉलेजेस छै। लेकिन एहि सबमे एक्चुअली मेरिट बेस्ड आर एग्जामके बेसिस पर किछुमे एग्जाम सेहो होइ छै। तऽ ओ एग्जाममे अहाँके बेसिक इंग्लिश, रीजनिंग आर एप्टीट्यूड टेस्ट करत, तऽ अहाँके ओहि लए तैयारी करऽ पड़त। तऽ ओ अहाँ सब देख सकै छी। ई सब जे कॉलेजेस छै, तकर लिंक हम डिस्क्रिप्शनमे दऽ देब। तऽ चलू, आब बात कऽ लै छी जे कोन कोन स्पेशलाइजेशन भऽ सकै छै जखन अहाँ साइकोलॉजी पढ़ै छियै। तऽ सबसे पहिल छै क्लिनिकल साइकोलॉजी। क्लिनिकल साइकोलॉजी सबसे ज्यादा कॉमन छै। जे लोक सब साइकोलॉजी पढ़ै छथिन, से ज्यादातर लोग क्लिनिकल साइकोलॉजीमे चलि जाइ छथिन। देखियौ, क्राइटेरिया ई छै जे अहाँके मास्टर्सके बाद सेहो स्पेशलाइजेशन लेबऽ पड़त क्लिनिकल साइकोलॉजीमे जायके लेल, कियाकि अहाँके ऑलमोस्ट रेप्यूटेशन होइए से ऑलमोस्ट एकटा डॉक्टर सनके भऽ जाइए। आ जखन अहाँ क्लिनिकल साइकोलॉजीके क्वालिफाई करै छियै, तऽ अहाँ अपन एकटा इंडिविजुअल चेम्बर सेहो खोलि सकै छी। तऽ ई जे फील्ड छै is as good as running your private clinic। मतलब एगो प्राइवेट क्लिनिक सनके अहाँ अपन खोलि कऽ आर कऽ सकै छियै। क्लिनिकल साइकोलॉजीमे सेहो छै जे अहाँके मेडिसिन अहाँ प्रिस्क्राइब कऽ सकै छियै आ थेरेपी सेहो प्रिस्क्राइब कऽ सकै छियै। ई जे साइकोलॉजी छै, ताहिमे सबसे ज्यादा हाईएस्ट पेइंग साइकोलॉजीके स्टूडेंटके अगर अहाँ पूछै छी स्ट्रीम कोन छै, तऽ ओ छै क्लिनिकल साइकोलॉजीके। ई बहुत ज्यादा लोक एहि लए चार्ज करै छथिन, तऽ आर बहुत लोग एहन लोकके ढूँढबो करै छथिन। तऽ ई एकटा बहुत बढ़िआँ इमर्जिंग ऑप्शन अइ। दोसर छै साइकोलॉजी काउंसलरके। ई देखियौ, कियाकि जे साइकोलॉजीके स्टडी छै, से ह्यूमन बिहेवियरके स्टडी होइ छै। तऽ एहिमे होइ की छै, ई एक लेवल नीचा छै क्लिनिकल साइकोलॉजिस्टसँ। आ एहिमे होइ की छै कि अहाँ ककरो मेडिकेशन प्रेस्क्राइब नहि कऽ सकै छी, अहाँ ककरो मतलब थेरेपी एहन किछु बता नहि सकै छियै। अहाँ सिर्फ फर्स्ट लेवल ऑफ स्क्रीनिंग कऽ सकै छियै, डायग्नोसिस कऽ सकै छियै कि मतलब प्रॉब्लम कहाँ छै। अहाँ बस प्रॉब्लम फाइंड आउट कऽ सकै छियै, तकर बाद अहाँ अपन सुपीरियरके पास ऑन करबै। तऽ एज अ साइकोलॉजी काउंसलर अहाँके ई काज हैत। अच्छा, तेसर जे स्पेशलाइजेशन अहाँ लऽ सकै छी, से छै रिलेशनशिप काउंसलर। आइ ई बहुत आसान छै। आइ काल्हि देखियौ, एतेक लोकके रिलेशनशिप प्रॉब्लम होइ छै आर विदेशमे तऽ मतलब माय बापमे बच्चा आर माय बापमे, मतलब बहुत तरीकाके, जतेक तरीकाके रिलेशनशिपमे कॉम्प्लिकेशन होइ छै, जे साइकोलॉजिस्ट रहै छै, रिलेशनशिप साइकोलॉजिस्ट, से ओ प्रॉब्लम्सके जड़ तक जाइ छै आओर ओहिके समाधान निकालऽके कोशिश करै छै। कियाकि बहुत बार एहन होइ छै जे अहाँके जे दिक्कत है, अहाँ बुझि नहि पाबै छियै कि ओ दिक्कतके रूट की छै। तऽ एज अ रिलेशनशिप साइकोलॉजिस्ट या रिलेशनशिप काउंसलर अहाँके एक्चुअली मेन मोटिव ई रहत जे अहाँ प्रॉब्लमके पता करियौ, प्लस हुनका सबके इहो बतैयौ कि की केलासँ कनि सिचुएशनमे सुधार भऽ सकै छै। अच्छा, नेक्स्ट जे स्पेशलाइजेशन छै, से छै सोशल साइकोलॉजिस्ट फॉर कॉर्पोरेट के। तऽ जेना अहाँ नामेसँ बुझि रहल छियै, ई एक्चुअली कम्पनीज हायर करै छै एहन लोकके अपन इंटरनल इश्यूज। बहुत टाइम एहन होइ छै जे एम्प्लॉयर एम्प्लॉयीमे एहन इश्यूज भऽ जाइ छै, जाहिके लेल अहाँके एगो थर्ड पार्टी चाही। तऽ एहन मतलब तखन ई साइकोलॉजिस्टके काज रहै छै जे दुनू पार्टीसँ बात करै, प्रॉब्लमके इन अ वे सॉल्व करैके कोशिश करै। बहुत टाइम एम्प्लॉयर एक्चुअली साइकोलॉजिस्टके कहै छै एम्प्लॉईसँ बात करै लए, ई देखऽ लए कि ओकर फैमिली बैकग्राउंड ठीक छै कि नहि, पर्सनल बैकग्राउंड ठीक छै कि नहि, इश्यूज किछु छै तऽ ओ इश्यूजके सॉल्व करऽके लेल। तऽ ई एकटा बहुत इमर्जिंग फील्ड छै आर बहुत कम्पनी सब आब हायर केनाइ चालू केलकैए। तऽ ई एकटा सेहो बढ़िआँ स्पेशलाइजेशन अइ। फेर नेक्स्ट स्पेशलाइजेशन छै, से छै इंडस्ट्रियल साइकोलॉजीके। हम अहाँके पहिले ही बता दै दै छी जे इंडस्ट्रियल साइकोलॉजी अगर अहाँ चूज करै छी, तऽ अहाँके जे जॉब प्लेसमेंट हैत, से बहुत दूर दूर, अलग अलग, मने शहरसँ बहुत दूरवला यूनिट सबमे हैत। एहि कि जे इंडस्ट्रियल साइकोलॉजी छै, से सब ज़्यादातर मैन्युफैक्चरिंग यूनिट्स या फिर जे सब प्रोडक्शन यूनिट्स होइ छै, ताहिमे एहन लोकके डिप्लॉय कयल जाइ छै। आर ई सब एहन टाइपके जे इंडस्ट्रीज होइ छै, से कहियो शहरके बीचमे नहि होइ छै, हमेशा शहरसँ बहुत दूर होइ छै। तऽ एहि लए अहाँ अगर प्रिपेयर छी तऽ अहाँ एहिके स्पेशलाइजेशन लऽ सकै छी। एहिमे की होइ छै जे एम्प्लॉय यूनियन, अहाँ जानैत हेबै, एम्प्लॉय यूनियन या एम्प्लॉयर यूनियन इहो सब होइ छै, तऽ ओहिके नीचाँ मतलब एहन अगर कोनो प्रॉब्लम छै इंटर डिपार्टमेंटमे जे कि सॉल्व नहि भऽ रहल छै, जाहिमे अहाँके ई देखयके अइ कि ओ आदमीके मानसिक अवस्था की छै, ओ काज अहाँके करऽ पड़त। तऽ ई कनि एकटा सच पूछू तऽ हमरा हिसाबसँ हम एकरा हमेशा सेकेंड प्रेफरेंस देबै, फर्स्ट प्रेफरेंस कखनो नहि रखबै। पहिला एहि लए कि एकर जॉब लोकेशंस हमेशा बहुत दूर रहै छै आ दोसर एहिमे अहाँ बहुत अलग तरीकाके लोकसँ डील करै छियै, you know like ओ लोकसब बहुत ज्यादा मतलब वर्कर आ लेबरर क्लासके लोक सबसँ डील करै छियै, तऽ ओ कनि एकटा दिक्कत भऽ जाइ छै। तऽ चलू, ई तऽ भऽ गेल किछु एहन स्पेशलाइजेशन जेकि काफी टाइमसँ चलैत आबि रहल छै। अखन आब 2टा नया एहिमे ऐड भेलैए, जाहिके बारेमे हम अहाँके बताबऽ चाहै छी। पहिला छै सोशल मीडिया डिटॉक्स काउंसिलिंग। ई एहिके सेंटर अहाँके बुझायत कि अरे नहि, ई कोन बड़का बात छै, अखन एकर सेंटर नहि खुलल हेतै। एहिके सेंटर बैंगलोरमे, दिल्लीमे, मने मेजर सिटीज छै ताहिमे खुलि गेलैए। आर बहुत लोक छै जिनका हेल्प चाही, जे अपना आपके सोशल मीडियासँ दूरे नहि रहि पाबै छथिन, एतेक ज्यादा एडिक्ट भऽ गेलखिन हेँ, तऽ ओ लोक सबके साइकोलॉजी समझऽके लेल, किया ओ सब एतेक टाइम इन्वेस्ट करै छथिन, की चीजसँ हुनका हेल्प भऽ सकै छै अपना आपके ओहिसँ दूर रखऽ लेल, तऽ एहि चीजमे एहिके स्कोप बहुत ज्यादा छै। तऽ अगर अहाँके पसन्द अइ तऽ अहाँ इहो देख सकै छी। अच्छा, दोसर एकटा आरो जे बहुत इमर्जिंग छै अखन, से छै अल्कोहल आ ड्रग्स डी एडिक्शन सेंटर्स। अहूमे साइकोलॉजिस्टके जरूरत होइ छै। बहुत लोक छै जे मतलब एतेक ज्यादा अल्कोहल कंज्यूम करै छथिन या फिर एतेक ज्यादा ड्रग्सके एडिक्ट भऽ गेलखिन हँ कि हुनका सबके छोड़ल नहि जाइ छै ओ। आ हमेशा एहन चीजके पीछा किछु ने किछु एकटा अंडरलाइंग रीजन रहै छै। तऽ एज ए साइकोलॉजिस्ट अहाँके काज रहत जे अहाँ सब ई फाइंड करियौ कि ओ एहि एडिक्शनमे किया गेलै आ केना बाहर हेतै आ केना अहाँ हुनकर सबके लाइफ कनि बेटर कऽ सकै छी। तऽ ई सब छलै किछु एक स्पेशलाइजेशन साइकोलॉजीके फील्डमे। हम अहाँके पहिलेहो कहने छी, हम अहाँके अखनो कहब, ई एकटा बहुत बढ़िआँ आर इमर्जिंग फील्ड छै। तऽ अगर अहाँ सोचि रहल छी आर अगर अहाँ मेहनत करै लए तैयार छी तऽ ई फील्डमे जरूर एक्सप्लोर करू। आर आइके वीडियोमे बस एतबे। अहाँ सबसँ भेंट हैत आब नेक्स्ट वीडियोमे। तब तकके लेल नमस्कार।